अरे ततेक हमरा के डमटोली के दिक्कत, एक तऽ ओ सुगर माल आरी पोसने छै, ततेक गन्दगी, ओहिके लिए रहैके लिए घरारी नहि अछि। कोन कोन टोला छियै? ई लिदपुर छियै, मलिक टोल छियै, लिदपुर टोल छै। तऽ मने 5 साल में एको बेर मुखिया जी नहि एलथि है? आ हैया अहाँ भी एबो ये काल्हि हन तऽ काल्हि परसू आयल हमरा वोट दिअ। वोट मांगल। वोटे के माने दोगो तऽ एगो राशन कूपन लए तऽ आइ 5 साल से हमसब घिघरी काटै से तऽ देबे नहि। की कहै छलियै, पाइयो ताइयो देबऽ पड़ै छै घूस? माने आबै जे छै मुखिया कि कियो सरपंचे तऽ घूस मंगै छै। कथी के घूस? लए शौचालय लए जे दिअ, घर बना दिअ, घर। घूस मांगै छथिन? हँ। तऽ किया घूस किया देबै ने? तऽ सरकार तरफ से कोनो घूस दै के बात नहि छै। 5-5 हजार रुपैआ लै छथिन, 3-3 हजार रुपैआ लै छथिन। कथी के? जे हम घर अहाँके घर देब, अहाँके घर दिया देब, दै लए। जय मिथिला, हम स्नेहा झा और अहाँ सब देख रहल छी मिथिला मिरर। मिथिला मिरर के चुनाव विशेष कार्यक्रम कहियो मुखिया जी में अहाँ सबके बहुत बहुत स्वागत अछि। एहि कार्यक्रम के लऽ कऽ हमसब अलग अलग पंचायत, अलग अलग गाँव जा रहल छी और जे जनप्रतिनिधि सब रहलथि है पिछला 5 साल अपन कार्यकाल में कतेक काज जनता लए केलथि है और कए बेर 5 साल के कार्यकाल में जनता तक पहुँचलथि है, से हिसाब किताब लैत अहाँ सबके सोझा छी। तऽ से कार्यक्रम के लऽ कऽ हमसब पहुँच गेल छी मधुबनी जिलाके अंधराठाढ़ी प्रखंड के डुमरा पंचायत। डुमरा पंचायत के रुद्रपुर गाँव छै और रुद्रपुर गाँव के ई वार्ड नंबर 6 छियै। तऽ एतुका के स्थानीय लोक सब हमरा सब संगे छथि, तऽ हिनका सबसँ बात करब और जानऽ के कोशिश करबनि जे बीबी नूर जहाँ जे जिनकर पछिला 5 साल के कार्यकाल रहलनि हेँ, सरकार द्वारा जे पंचायती स्तर पर योजना सब बनायल गेल छै, आवास योजना, शौचालय पहुँचेनाइ, तऽ कतेक योजनाके लाभ हिनका सब तक पहुँचा सकलखिन हेँ। ताहिसँ पहिले जे लोकनि हमर सबके वीडियो यूट्यूब पर देख रहल छी, हमर सबके यूट्यूब चैनलके सब्सक्राइब कऽ दियौ और जे लोकनि फेसबुक पर देख रहल छी, फेसबुक पेजके शेयर और लाइक जरूर करी। तऽ चलू हिनका सबसँ बात करै छी और जानै छी जे कतेक काज बीबी नूर जहाँ केलथि हेँ 5 सालमे हिनका सब लए। की नाम छै काकी अहाँके? उर्मिला। की सब काज केलखिन हेँ मुखिया जी 5 सालमे? किछो नहि केलखिन, किछो नहि दै छै। किछो नहि मे की काज नहि केलखिन? से किछो नहि देलकै दीदी हमरा, हमरा सबके घर तर लए पाइ नहि भेटलै? नहि। एगो बेटा पढ़ल लिखल अछि, तकरा तऽ किछो देबे नहि करैए कोइ। पैखानो नहि बनलै? नहि, कुछो नहि देने। पैखाना नहि बनलै तऽ कतऽ जाइ छियै? तऽ बाहर जाइ छियै, बाध बोनमे जाइ छियै। हँ, बाध बोन। मुखिया जी लग जाइ छियनि शिकायत लऽ कऽ? कोनो काज कोनो दिक्कत रहै छै तऽ जाइ छियनि कहऽ लेल? हमसब तऽ नहि गेलियै एखन तक। नहि। आ मुखिया जी एलथि कि नहि 5 सालमे एको बेर? नहि आउ, नहि अबै छै। एको बेर नहि एलखिन हेँ? एको बेर नहि। आ भोट कालमे आबै छथिन कि नहि? ओहिमे तऽ आगे रहै, ओहिमे रहै छथिन, भोटे कालटामे आबै छथिन आ ताहिके बाद 5 साल एको बेर एलखिन आ देखऽ लए जे अहाँ सब कोन स्थितिमे छियै? स्थितिमे छै जे स्थितिमे जे छी से तऽ एकटा घर होइए, देखै छियै टुटली मरैया, केहन केहन बच्चा आर पढ़ल लिखल अइ डमटोलीमे झाम बुड़ैए आ ने घर अछि, ने कल अछि, ने किछु नहि यऽ, ने गोटा बाथरूम नहि। आ ओहि बोनमे साँप कीड़ा तते तते रहै छै, हँसुआ जाइए से दीदी, साँप आरी पूरा देह आरीमे लोक लुधकि जाइ छै। ततेक हमरा के डमटोलीके दिक्कत, एक तऽ ओ सुगर माल आरी पोसने छै, तते गन्दगी, ओहिके लिए रहैके लिए घरारी नहि अछि। कोन कोन टोला छियै? ई लिदपुर छियै, मलिक टोल छियै, लिदपुर टोल छै। तऽ मने 5 सालमे एको बेर मुखिया जी नहि एलथि है? आ हैया अहाँ भी एबो ये काल्हि हन तऽ काल्हि परसू आयल हमरा वोट दिअ। वोट मांगल। वोटे के माने दोगो तऽ एगो राशन कूपन लए तऽ आइ 5 साल से हमसब घिघरी काटै से तऽ देबे नहि करी। राशन कार्ड नहि छै? नहि। अप्लाई केने छियै? फॉर्म तॉर्म भरने? अप्लाई केने छियै तऽ पहिले भेटै छलखिन हन, तकर बाद नहि दिअ लगलखिन, तऽ मुखिया लिख देलखिन ताहि पर अथी दिअ लगलै, नहि अथी कूपन, कूपन। हँ, ताहि पर लिखलाहा पर कूपन हमरा के अंत्योदय भेटै अछि। तऽ भेटै छै ताहि पर? तऽ कए किलो के भेटै छै? अथी 18 किलो वाला छै, 24 किलो चाउर आ 12 किलो गहूँम। तऽ अहाँ सबके वार्ड में पोल पर लाइट सब लागल छै? हँ, या लाइट मुखिया लगा देलक हन, कते बजलू हन तऽ या मुखिया लगेलक हन। अच्छा, से लाइट लगा देने छथिन। बाकी और की काज केलथि हँ 5 साल में? 5 साल में कुछो नहि, या तऽ जे यऽ से तऽ छेबे करैया, कुछो नहि। किछु कोनो काज नहि? कोनो काम नहि। अहाँके की नाम छै? हमरो कने राशन कार्ड दैया, ने चाउर गहूँम दैया, कुछो ने, मटियो तेल आर ने कुछो दैया। राशन कार्ड नहि बनल? नहि, हमरो कने बनल घर। फॉर्म तार्म भरने छियै? हँ, भरने छियै। की दिक्कत छै? की कहै छथिन मुखिया जी? कहै छथिन बोलू आइ काल्हि, आइ काल्हि, हँ हँ भऽ जायत। ई नहि कहै छै नहि है भऽ जायत, से कहै छै। आ घर नहि यऽ रहै लए, चूहे घर ओहि घरमे रहै छी, सेहो नहि दिन। घर लए पाइ नहि भेटल? नहि, नहि भेटल छै हमरोके। कते दिन पहिलेसँ अहाँ राशन कार्ड लए अप्लाई केने छियै? इएह 2 साल करीब भऽ गेलै। 2 सालसँ बनि रहल छै। आ चूल्हा घरमे रहै छै। हमर मुखिया जी कहियो कोनो काने माथ नहि दै छै। वोट लए अखनी हैरान छै, बुझलखिन? एखन वोट कालमे हैरान छथिन। आ 5 सालमे एलथि हँ कि नहि एको बेर पूछऽ लए? एको बेर नहि एलै। हँ एको केना बेर रहै छै आ केना घरघरारी नहि। मे तऽ लोक घर घरारी कनिके छै छै तऽ कतऽ से की हेतै रहैके जगह छै नहि नहि बाथरूम छै नहि कल कल के ठीक छै नहि घर दुआर के ठीक छै किछो छै नहिये। हँ छै नहि घरारी नहि किछो। अहाँ सबके एहि वार्ड मे ककरो बाथरूम नहि? नहि ककरो नहि छै। तऽ सब गोटे जाइ छियै बाधे बन? हँ बाधे बन सब जाइ छियै। तऽ गेलियै ने मुखिया जी के कहलक कोनो दिक्कत मुखिया होइ जी के छै? कहै छै रुकू रुकू भऽ जायत भऽ जायत। पहिले अपना पैसा के घर अथी बाथरूम बनाउ तकर बाद मे मिलत। अहाँके घर लए पाइ भेटल छै? हँ हमरा मिलल छै। भेटल छै घर लए पाइ। राशन कार्ड छै? हँ हमरा छै। भेटै छै ओहिमे कोटामे राशन? कते कते किलो भेटै छै? 18 किलो चाउर आ 12 किलो गहूँम। हमरा छै गरीब ओ कार्ड देने छै अथी वाला तऽ ओएह पर लिख कऽ तब अथी करै छियै। मुखिया जी के लिखलकै तब देलकै तऽ ओएह गहूँम चाउर मिलै छै। कल के बाथरूम के बड़ दिक्कत छै दीदी हमरा आरके। तऽ नल जल वाला नल पाइपलाइन सब नहि आयल छै एम्हर? कुछो नहि। नल हँ नल छै। पानि आबै छै? क्या टाइम के आबै छै? साँझ के आबै छै दुपहर के। साँझ का दुपहर का। कि केहन पानि केहन पानि रहै छै? नहि दीदी पीबऽ लायक नहि रहै छै। एकदम घोकल पानि गाबीस एकदम ततेक रहै छै ओहिमे। आ हर किछु लए हमरा आरके नहि घरारी अछि आ नहि किछु नहि अछि। देखै छियै कि नहि सबटा स्थिति। हँ आ एतनेमे छै आ ततेक कीड़ा मकोड़ा छै से साँप एकदम पूरा लोक तऽ कतेक लोक तऽ साँपके काटलासँ लोक मरि जाइ छै लीतपुरमे। तेहन स्थिति हमरा आरके अछि एम्हर। अहाँ सब मुखिया लग जाइ छियनि? जाइ छियै तऽ कहै छै अपना दिसनसँ अहाँ अरी बनाउ बादमे अहाँके सरकार पाइ देत। खाइ लए तऽ मरै छी आ बादमे कतऽसँ हमरा पाइ देत। किछु गोटे आओर छथि, हम हुनका सबसँ बात करै छी। आओर जे जल नल जे योजना छै ताहिमे देख रहल छियै जे कतहु नल लागल छै तऽ जले नहि आबै छै आओर कतहु जल आबिओ रहल छै तऽ कहि रहल छथि जे घोकल पानि छै, पीबऽ लायक नहि छै, कोनो काजक पानि नहि छै। तऽ की नाम छै अहाँके काकी? सुमित्रा देवी। की सब काज केलखिन हँ मुखिया जी 5 साल? किछु नहि। किछु नहि मे की अहाँके की दिक्कत छै? किछु नहि, एकटा बाथरूम ताथरूम नहि यऽ, पानि एतनी यऽ, घर कनिके जगहमे कल गाड़ि कऽ से अथी करै छै। कहियो हमरा सब कोनो चीज देबे नहि केने छै आइ तलिक मे, किछो नहि। कोनो काज नहि केलखिन हँ 5 साल कोनो मे? काम नहि। हमसब बाहर तब आबो कलम ओनब नहर ओ बाद लोक सब गाड़ो दैत रहै छै लोकके लोक। हमरा कथी देने दैया हमरा देने अछि हमरा आरके। आ वोट लऽ कऽ रोज के रोज पेपर तू ले तू ले तू ले किया कहतै? किया कहतै तब किया देतै वोट लोक? हँ कथी तब वोट देतै तब? अखन अङ्गनाके माटि नहि छोड़ेने छै वोट खातिर जे तू ले हमरा दिहे। की अप्लाई केलहुँ नहि राशन कार्ड वाला नहि राशन पानी भेटैया। की नाम छै? ललिता देवी। की नाम छै? ललिता देवी। की की सब दिक्कत छै अहाँके? हमरा तऽ घरो नहि भेटल यऽ, टुटलहा घरमे छी आ नहि राशन पानी भेटैया। कए बेर अप्लाई केलहुँ सेहो नहि राशन पानी भेटैया। राशन कार्ड नहि अइ? नहि। तऽ एप्लीकेशन देने छियै फॉर्म भरि कऽ? नहि। नहि देने छियै तऽ ओ एप्लीकेशन दऽ दियौ। अहाँके की नाम छै? हमरा अथी की दिक्कत छै? की दिक्कत छै? किछो नहि छै, घर दुआर इएह टुटले मोरैयामे रहै छियै, टुटला मोरैयामे रहै छियै, कुछो नहि, राशन कार्ड नहि, घर नहि दुआर छै, नहि हमरा आरके कुछो भेटै छै, कुछ नहि भेटै छै। मुखिया जी लग जाइ छियै ने अपन शिकायत लऽ कऽ की की जरूरत छै? नहि कुछ नहि, दौड़ैत दौड़ैत टांग टूटि गेल, नहि केलक, सुनवाइ नहि करै छै। नहि नहि सुनवाइ नहि केलक। की कहलियै? आम सभा लागै छै? लगेबो करै छै, आम सभा लगेबो करै छथिन तऽ ओहिमे बैठा लै छथिन, दस्तखत करा लै छथिन आ शौचालय देबे नहि करै छथिन। ककरासँ दस्तखत करा लै छथिन? कनि एम्हर आबि जाउ। हमरा सबसे आ नहि दै छथिन। कहलखिन कि जे शौचालय बना लिअ आ पाइ अपना तरफसँ लगाके आ अहाँके हम अकाउंटमे पाइ भेज देब, किछो नहि केलखिन। एहि लए कि पाइयो ताइ देबऽ पड़लै? पाइ ताइ नहि देलियै, खाली दस्तखत केलियै आ कहलखिन अपना तरफसँ लगा कऽ बना लिअ, गरीब दुखिया लोक छी, बना लेलहुँ आ पाइ देबे नहि केलखिन, अकाउंटमे पाइए नहि एलै। की फोटो तोटो खींच कऽ देलियै? हँ फोटो तोटो सब चीज लऽ एलखिन। कते कागज दिन पहिले बनेने छी? बुझथिन 8 9 साल भऽ गेलै। पाइ नहि एलै? बुढ़ाबा थान तर चौक पर जे छनि ओहिठिना। पाइ नहि एलै? नहि किछु नहि। की नाम छै? परमिला देवी। की कहै छलियै पाइयो ताइयो देबऽ पड़ै छै घूस? मने आबै जे छै मुखिया कि कियो सरपंचे तऽ घूस मांगै छै। कथी के घूस? शौचालय लए जे दिअ, घर बना दिअ, घर घूस मांगै छै? हँ। तऽ किया घूस किया देबै? ने तऽ सरकार तरफसँ कोनो घूस दै के बात नहि छै। 5-5 हजार रुपैआ लै छथिन, 3-3 हजार रुपैआ लै छथिन। कथी के? जे हम घर अहाँके घर देब, अहाँके घर दिया देब, दै लए। देख रहल छियै जे केहन यऽ पानि पर सुतल सुतल देहमे ठंडा लगल यऽ पूरा। सब जाइ छियनि मुखिया जी लग कहऽ लए? जाइ छियै, नहि करै छथिन किछो नहि। भूतपुरमे सब ठाढ़ भेल छथिन, किनको घर नहि दै छथिन। हमर मीना देवी नाम छी, किछु नहि दै छथिन। जाइ छै तऽ अखन वोट लैके छनि तऽ पैर पकड़ै लए आबै छथिन, जब जाइ छथिन तब पैर लऽ कऽ ठेलै छथिन, कतहु किछो नहि। लऽ कऽ ठेल दै छथिन। भेबे नहि केलै, मने आब वोट लैके छै तखन घरे घरे अबै छथिन, आ वोट भऽ गेलनि तऽ आब बाद नहि सुनवाइ, कोनो मतलब नहि हुनका छनि। अपना घरमे टाइ लागल छनि, कोठा पर कोठा केने छथिन। हैया गरीब महिला सब हमसब मरै छी। हैं, आब हमरा आरके उमर भऽ गेल, आब कहिया देत, की देत, आ घर नहि भेटैया। देख रहल छी अहाँ सब जे जनता जे कहि रहल छथि जे मुखिया बनला के बाद जे जनप्रतिनिधि के घर छनि से कोठा पर कोठा भऽ जाइ छनि, आ लोकके जिनका जरूरत छनि हुनका ने एकटा शौचालय भेट रहल छनि आ ने घर लए पाइ। तऽ आखिर ई योजना सब कोन खाली कागजेटा पर काज किया भऽ रहल अछि? की नाम छै बाबा अहाँके? सरजू राम। की सब काज केलखिन हँ मुखिया जी 5 साल? किछो ने, घुरियो के ने कहियो एलखिन। कहियो नहि एलखिन हँ 5 साल में? कहियो नहि, मने देखबो नहि केलियनि हँ। रहै तऽ दोसर के घूस दऽ कऽ दऽ देलकै, घूस लऽ कऽ। अच्छा, घूस लऽ कऽ दोसर के दऽ देलकै। हँ, आओर किछु ने, ने बाथरूम ने किछु ने, किछो ने। अहाँ सब जाइ छियनि शिकायत लऽ कऽ किछु काज रहैया? हँ, भऽ जायत भऽ जायत से कहि कऽ कहियो घुरियो कऽ नहि तकै छै, कहियो नहि। आइ 5 साल लऽ कऽ कहियो घुरियो कऽ नहि तकै छै। अहाँके वृद्धा पेंशन भेटै छै? हँ, भेटै छै। हँ। तऽ आओर किछु काज जे 2 काज मुखिया जी 5 सालमे केने होइत अहाँ सबके वार्डमे? किछु नहि, कोनो काज नहि गिना सकै? कोनो काज नहि, किछु नहि। अहाँ आगू आबू। की नाम छै अहाँके? हम हरिलाल यादव छी। की सब काज केलखिन हँ मुखिया जी? एहिठिना तऽ कोनो काज नहि देखै छियै हमरा सबके, तऽ वएह 10 बरस लऽ कऽ जे भेबो केलै तऽ आइ तक तऽ चिन्हते नहि छियै मुखिया के छियै। अच्छा, 10 सालसँ छथिन ओ? हँ, एहिसँ 2 बेर भेल, लेकिन दुनू बेरमे आइ तक मुखियाके कोइ पहचानो नहि करै छै। ओकर पति अबै छै बस बस, हँ ई हेतै ओ हेतै, हेतै किछु नहि, ओनाहिए ठकिते ठकिते 10 बरस दुनू बेर बिता देलकै। भोट कालमे आबै छथिन कि नहि? अखन भोट कालमे आ 2 दिन लऽ कऽ दौरान कऽ देलकै, तकरा बादमे ताहिके बाद फेर दर्शनो नहि? नहि, ककरो चिन्हतो नहि छै कोइ। की नाम छै बाबा अहाँके? हमर सतन मलिक। इम्हर मनरेगा वाला में मजदूरी सब भेटलै अहाँ सबके? नहि, किछु नहि। एको दिन का नहि? नहि। तऽ पूरा लॉकडाउन में प्रधानमंत्री के छलनि कि 100 दिन का रोजगार सबके भेटतै, तऽ अहाँ सबके एको दिन का नहि भेटलै? नहि, किछो नहि, कोनो रोजगार नहि। और की काज मुखिया जी केलथि? हेबा किछु नहि, एकटा खोपड़ी बान्हि कऽ छलहुँ तऽ दौड़ बढ़ा करैत करैतमे तऽ एहिमे पाइ लगतऽ, खर्चा लगतऽ तब हेतऽ। तब अपने एहने छलहुँ तऽ दौड़ कऽ आन्ध्रो गेलहुँ वीडियो लग, तब ओतऽसँ तब कते अथी कऽ कऽ तब एकटा इन्दिरा आवास आनल। अच्छा, तऽ ताहिमे घूस लगलै? नहि। नहि, किया डायरेक्ट करेलियै? हँ। मुखिया जी कहलखिन जे पाइ लगतौ? हँ, बोलबै एहिमे खर्चा बर्चा किछु लगतऽ। अच्छा, खर्चा बर्चा से मुखिया जी अपने कहलथि? हँ, नहि, ओकर अमचा चमचा। अच्छा, चमचा चमचा सब, तऽ मतलब घूस देबऽ पड़तै कोनो भी काज करतै? हँ, ताहि दुआरे हम कहलियै जे घूस देबे करबै तऽ हमरा घरे दे, तऽ कथीके बनायब हम, ताहि दुआरे अपन दौड़ बढ़ा के। और कोनो काज सामूहिक रूपे जे रोड बनल होय या पुल पर लाइट सब लागल छै? हँ, पोल पर हैया एहि भाग देलकै, ओहि भाग नहि देलकै। रोड सब बनलै, रोड के पीसीसी सब भेलैया? कहाँ, ई देखै नहि छियै सगरो तोड़ि ताड़ि कऽ नाश कऽ देलकै, लोक सब खसै पड़ै छै एकदम। हमरा नल जल वाला मे? हँ। नल जल वाला नल सब छै एतऽ लागल? लागल छै, पानि नहि ठीक छै, पियै वाला पानि नहि छै। पियै वाला पानि नहि? गंदा पानि आबि रहल। की की नाम है अहाँके? हमर नाम अछि संतोष मलिक। की दिक्कत छै? दिक्कत इएह छै, 5 साल लऽ के दौड़ बढ़ा कऽ रहल छी मुखिया जी लग, जे हमरा नहि राशन कार्ड भेटैया, नहि ओ कोनो चीज फ्री वाला भेटैया। एतऽ देखियौ बाल बच्चाके हम केना गुजारा कऽ रहल छियै, आ घरो नहि भेटल यऽ। राशन कार्ड लए अप्लाई केने छियै? हँ, अप्लाई तऽ अप्लाई सबटा केने छियै। कते दिन पहिले केलियै? अखन 2-3 साल भऽ गेलै करीब अप्लाई। साल से नहि एलै नाम राशन कार्ड? लॉकडाउनमे देखियौ लॉकोडाउन भऽ गेलै, आ कते तकलीफ दुःख तकलीफ काटि कऽ घर चला रहल छियै से पूछू नहि। अगर कमसँ कम राशनो कार्ड भेट जाइ छै तऽ आदमीके ओतबो सहयोग होइ छै जे हम एहिसँ बाल बच्चाके गुजारा कऽ लेबै, तैयो सेहो नहि भेलै। आब देखियौ छोट छोट धियापुता सब छै, नहि घर भेटै छै, नहि राशन कार्ड, एगो खोपड़ीमे रहै छी। किछु गोटे आओर छथि बाबा सब, हुनको सबसँ बात करै छी। की नाम है अहाँके? राजकुमार राय। की सब काज केलखिन हँ मुखिया जी पास? मुखिया जी तऽ के देखबो नहि केलियै, दर्शनो नहि भेला जे मुखिया जी केहन छथि, आ बूढ़ छथि कि समरथ छथि। हँ, कहियो घुरि के नहि आयल। एखन जे इलेक्शन एलै तऽ एखन दौड़ बढ़ा 2 दिन लऽ कऽ करै अछि जे हमरा वोट चाही। एखन आबै हँ। छथिन। आओर पछिला हमरा 5 घरके- सालमे? हमरा घरके सामने मने कि कच्चा रोड छै, से जे कहलियै कनि हमरा रोड कनि बनबा दिअ, ढलाई करा दिअ, तऽ की कहलक जे ओहिमे बभन टोलीमे ओम्हर हम जे करबै छी रोड तऽ हमरा 10 घर करायब, आदमी चलतै 10 घर, तऽ हमरा 10 घरके वोट हैत, आ अहाँ घर दिशा जे करायब तऽ एके घर छी अहाँ, तऽ अहाँके एके घर हमरा वोट हैत, ताहि लऽ कऽ से हम अहाँ अहाँके घर दिशा नहि कऽ देब, हम ओम्हर हैत तऽ कर देबै। अच्छा, मतलब वोट जतऽ बेसी हेतै ओतै टा काज ओतहि काज करथिन। करब, हँ, तहीठाम टा करब। तऽ अहाँके आओर की घर तर लए पाइ भेटलैए? नहि, पाइ ताइ नहि हमरा आरके भेटल है, नहि। पैखाना सब बनल छै अहाँ हँ, पैखाना हमरा बनल सबके? तकर पाइ भेटलै? हँ, अपने बनौने छियै। पाइ नहि भेटलै तकर? हँ, तकर भेट गेल। भेट गेल छै। कते भेटलै? हँ, वएह 10-12 हजार रुपया भेटल छै। कते 12 पूरा भेटल छै? हँ, ताहिमे तऽ घूस लागल छै। हँ, ताहिमे तऽ घूसो लेलकै 1000 रुपया। मतलब घूस दए कऽ भेटै छै। देखियौ, किछु गोटे जे छै से पूरा कहऽ नहि चाहै छथिन, लेकिन हरेक पंचायतमे जे छै केओ हँसि दै छथिन जे घूसके नाम पर, लेकिन घूस जे छै शौचालय पर 12,000 पर 2000 टकिया जे छै से बान्हल छै, जे ओ देबे पड़त तखने अहाँके 10,000 रुपया भेटत। की नाम छै बाबा अहाँके? रघुराम। की सब काज केलखिन हँ मुखिया जी? मुखिया जी किछो नहि केलक। किछु नहि, मने अहाँ सबके एहि वार्डमे कोनो काजे नहि भेलै 5 साल? काज नहि भेलै आइ तक। कहियो गेबो केलियै घर पर मे तऽ हँ चलऽ अबै छी केली, लेकिन कहियो घुरि के नहि आयल। हैया 2 दिन लऽ कऽ अबैया तऽ। अच्छा, बस आब एखन वोट छै तैं 2 दिन लऽ कऽ आबै छै। हँ। ओहिके अलावा कहियो नहि? कहियो नहि। मनरेगा वाला काज सब भेलै अहाँ सबके इम्हर? किछो नहि। किछु मने किछु काजे नहि गिना सकै छी मुखिया जी के 5 साल मे? ना, कुछो नहि। हमरा सबके तऽ नहि ध्यान अछि जे कुछो देलकै हन। हमरा 5 वार्ड मे रोड खोदवा देलकै, नल जल लगवा देलकै, कतेक टांग टूटि गेलै, कतेक हाथ टूटि गेलै, कतेक साइकिल मोटरसाइकिल टूटि गेलै, जेकि एकरा जे छै से नहि भेलै करबायल। अच्छा, नल जल वाला मे जे कोरल गेल रहै। हँ। हमरा आरके 5 वार्ड मे तऽ सेहो नहि छै। 5 वार्ड मे की नहि छै? 5 वार्ड मे नलो जलो नहि छै। नल जलो वाला नहि छै, नल सब लागल आ नहि लाइट देने छै, ओनाही अन्हार के अन्हारे अछि। देख रहल छी अहाँ सब, चाहे मुख्यमंत्री के 7 निश्चय योजना के जल नल योजना होइन या प्रधानमंत्री के आवास योजना, ओ जे छै से खाली कागजेटा पर काज भऽ रहल छै, आ लोकके जे छै जिनका जरूरत छनि तिनका तक कतेक पहुँच रहल छनि ई हर पंचायत आओर हर गाँव जाकऽ जे छै से हमसब देखा रहल छी। आओर कोशिश करै छी जे चलि कऽ इहो देखाबी जे नल जलके की स्थिति छै। आओर कहलथि हँ जे पानि आबै छै लेकिन पीबऽ लायक जे छै से नहि छै, आओर कतहु कतहु तऽ नल लागल छै आ जलके कतहु छैहे नहि, एक बून्दो कहियो नहि एलैए। चलू एतऽ कमसँ कम घोकलो पानि जे छै से कमसँ कम आबै छै 3 टाइम। आओर कहलथि हँ जे पीबऽ लायक लेकिन ई पानि नहि छै। आओर लेकिन मुख्यमंत्रीके तरफसँ ई छलनि जे जल का जल नल का जल जे छै हर घर पहुँचेथिन आओर से पीबऽवला। सहयोगीके कहबनि कि कैमरा पैन कऽ कऽ जे छै घरके स्थिति सब सेहो देखा देत जे प्रधानमंत्रीके आवास योजनाके जे घर छनि से कतऽ बनि रहल छनि। अगर हर पंचायतमे आओर हर गाँवमे लगभग इएह स्थिति छै, ने ककरो घर छै जिनका भेटबाक चाहियनि, जे जे एकर असल हकदार छथि, अगर हुनके सबके नहि भेट रहल छनि तहन फेर आखिर ई घर सब बनि कतऽ रहल छै? कागज पर बनि रहल छै या फेर सिर्फ ई कहऽ लए योजना सब बनल छै? पंचायती स्तर पर एतेक रास योजना छै लेकिन लोक तक कतेक लाभ पहुँच रहल छै से हर पंचायत और हर गाँव जाकऽ अहाँ सबके देखा रहल छी। बनल रहू मिथिला मिरर संग। सहयोगी राजीव चौधरी संग हम स्नेहा झा, अंधराठाढ़ी, मधुबनी।